तोरा एत जगह देने रहियै। नै छै बाप के छियो बादाम उखाड़ै छी। लोग बैल तू लेबही कथि ले? तू की बीच में तू की बीच में पड़ल रे? तू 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 जो ए कहै छै जबरदस्ती नै कर। एको बीच छोड़ के उखाड़े ला। आरू कर खेत छियै। तोरे जमीन जोतै लागे मे के नै छै। तू नै ने खेती। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। छोड़ि देलियै एते दिना पियो तियो पटबै लए छै कतौ कोनो चीज। 4 दिना 5 दिना छोड़ि देलियै। बुढ़वा कतौ की कोनो कामे ने करै छै। रह देलकै कोन पर एकोटा बादाम सब बादाम उखड़ि गेल लोग लए कऽ खा गेलै। एहिठिनाके लोक सब तऽ तेहन मरम करै छै एक मन कहैया हमरा ई जगह जमीन बेच कऽ चलि जाय दोसर ठिना लए ली। एना के ऊपर दऽ केलक हँ। बापके कहलियै बाबूके दबाइ लाबि दे, पंप अछेत घरमे सबटा बादामके एक दिसन से पिलुआ खा गेलै। छुछे फरेटा लटकल छै लेकिन दाना नहि छै एकोटामे। जा धन हेतै धन होइए नहि देतै बाप हमर। घुरि फिर कऽ हमरा कहतै सार तू कोनो काम नहि करै छी, तू कोनो काम नहि करै छी। काम के करै छै तऽ? वाह बादाम कते नीक छै गो, मन तऽ अखनी तोड़ऽ लगी। तऽ किया आबि बैसल छै? लगै छै जेना ओ रह राम खेलना रह ओकरे जकाँ लगै छै। तोरा कत्ता छेबे नहि करै, पाकियो जे गेल देखै छै बज्जर गारियो पड़तै छोड़ा। गारि तऽ नहिए पड़तै, हम कहबै दे राम खेलना रहै तऽ दए देतै, जाइ छै ओकरेसँ माँगबै। बाप रे आइ काल्हि जमाने बदली भए गेलै। कते नीक छै बादाम। बाप बनि गेलै बेटा आ बेटा बनि गेलै बाप। तैयारी देखै छियै धोती पिन्है छलै कुर्ता छोड़ि देलकै, आइ काल्हि जीन्स पिन्हऽ लगलै। बारे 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 जोरे जमाना। हमरा के तऽ सार तू बुझबे ने करै छी। राम खेलना घुरि कऽ कोनो खेत नहि आबै छै। कथी करै छियै तऽ? कहिया एलही गे? भए गेल 4-5 दिना। ससुरासँ? हँ। बाप रे चट जाइ छी आ फटफट आबै छी। की से की केना की छै? तऽ जेबै अबै नहि केना छी तऽ? अहाँ ठीके छै। आइ दुपहरमे एना कतऽ चलली तऽ? एली कल देखै छी बाध बन केना छै तऽ देखियौ तोरा आ बादाम तऽ ई तोरे बादाम छौ ने? तोरा ससुरामे होइ छौ ने बादाम? बज्जर ससुरामे तऽ बादाम भेल नहि, सब उखाड़ि लेलक लोक। उखाड़ि लेलकै नहि। तोरा ओना पलारी माटि छौ ने तुरत बादाम भए नहि जाइ छै। नहि बादाम मलकि जाइत हेतौ, नहि रहैत। खेसारी लेकिन बड़े होइत हेतै। खेसारी आ चिकना बादाम तोर बड़ी नीक छौ। बादाम हमरा कियाकि बादामो वाला बहुते नीक छै ने, ताहि खातिर बादाम। एहि किताबमे हमरा बादाम तते उपजै छौ जे बाते छोड़ि दे। खेबही क्या? हाय। खाइके मन छै? हँ। लए नहि छै, उखाड़ि नहि छै, उखाड़ि ले जे बुआ कए घरोमे खेबै नहि कोनो बात। उखाड़ि दे ने। ले ने उखाड़ि तोर ले बाप ने। कते टटा छौ तऽ तू उखाड़ि के दे दे ने। नहि जगनी बुढ़बा आरके कोइ नहि एतौ अखनी दुपहर के। हम आयल छियै वएह ओगरे लिए छियै। देखै छी ने सुन कए देलकै। बियाह नहि करली राम खेलन? बियाह कहाँ केलियै तोरा, लेकिन चाहै छलियै हम तोरे, लेकिन तैं कए देली गड़बड़ सड़बड़। हम नहि केलियै अखनी बियाह। एबरी तऽ कहै छै बैसाखमे बाबू कहै छै कए देबै। कर लेबही। आब की करबै तऽ? आब धियापुताके सोचऽ पड़तौ ने, भूत भविष्य वंश बढ़बऽ पड़तौ ने आगू। तू तऽ अपन जीवन अपना सोचि लेली कए लेली, तू हमरा भरोसे नहि ने रहली, हमर इंतजार नहि ने केली। खैर बात, तू अपना जगह पर गेली अखनी नहि कोनो बात छै। आब ओ जे तोरा भेलै देखै छियै बहुत टेंशन छौ राम खेलन। ओ तऽ हेबे करै छै। कहियो तोरो याद आबि जाइ छौ ने, भरि भरि राति नहि सुतै। याद आबै छौ? हँ, याद आबैत रहै छै। तू लेकिन एकटा चीज आओर छोड़ि देने छी ने हमरा लग। मोबाइल नंबर जे तू हमरा दए देती तऽ तोहर यादमे हम एकदम शायरी तायरी तोरा पठबैत रहितियै। कमतीमे तऽ ओतनो तऽ की हेतै। भेलो ने सिम ओहिमे बहुते फोन आबै छौ ने तऽ तोड़ि देलको बुझली। किया तब नया नया हँ तोड़ि देलकै? हँ तऽ नबका सिम लेना छै ने तऽ हम तोरा ओकर नंबर अच्छा देबौ। सुन ने कहै छी। हँ। मन लगै छै तोरा ओतऽ ससुरालमे? नहि नीक लागै छै। नहि नीक लगतौ? अखनी लव दब चिन्ह चिन्हा परिचय नहि हेतै तू ने लोक सबसँ, अखनी नहि नीक लगै? तोरा लिए तऽ कते नीक लगै छै। नहि, कते छोड़। दुनू आदमी जाइत रहो धार बिता पे खेलाइ लए। कथी लए पुरना घाक और अंगुरी लऽ कऽ खोचारि कऽ तू ओकरा लहू लहान करै छी? लहू लहान भए गेलो। बहुत तोरी हमरा तऽ मन अखनी के कानऽ लगी। मजाक नहि कहै छी, तोरा हँसी बुझि पड़ै छौ। चल ने तऽ भागि जाइ छै आब तऽ पूरा कथी सीरियस मे रहै छी हम। की करी? तू नहि हमर दुःख नहि बुझलियै। तोरा एतऽ जगह देने रहियै तोरा। राते गोरा बियाह भेल से तऽ तू एबे ने करलियै, भाषण करै छी। कार्ड देने रही से ने तू एली नहि एली। जकरा हम तते तोरा चाहै घमंड छियै भए गेलो। जकरा हम चाहै छियै आ ओहि लड़कीके जे शादी दोसरके साथमे हेतै तऽ हमरा बर्दाश्त हेतियै? ओहन दिन देखै से पहिले तऽ हम हमर अपने तऽ आपमे मजबूरी छलै ने, तोरा कोन मजबूरी छलो? मजबूरी रे हमरा भागि तऽ जेतियै। हमरा तऽ बाप माय काल भए गेल। कतहु भागि जेतियै, रहबे ने करितियै। ले बादाम ले, तोर देखतो कोइ कोइ गाम समाजके देखते कहते फेर दुनू कोना देखतै तऽ कथी कतै फेर गेल रहै फेर से ई सब मिल कहते गेलै। दुनूटा छोड़ा छोड़ीके पहिलेसँ हम तालमेल रहबे करे। आबो छेबे करलै। आब ओखनियो छबे गेल छै। बहुत रंगके बात सोचते तोरा दुख हेतौ, हमरा तऽ नहि कोनो बात। आबके तऽ हम तऽ काँच कुमार छियै, तोरा तऽ बियाहल छी ने। दोसर घर वाला छौ तोरा। चल जाइ छौ लदी विदा घुमै ले। हे आब नै ले तो दूटा चल चल ओने जाइ छी गप सप करबै। ओना की जेबी घूर? तू तो तोड़ देना। केन केन वाला लेबी पकलका? जे भेटल तेहन ले ले। ए बाबा अखनियो तोरा हमरे पसंद के चाही ना, माना पड़तै। ने तू जावा ससुरा में छी ने जहिया से गेली भुलाय ले चाहे छौ लेकिन भागे से तोरा देख लेली ना ना तब नहीं भुलाय ले चाहे छौ लेकिन भरि दिना तो जना तना भए छौ, रात के नहीं बर्दाश्त होइ, याद आबैत रही। तै फोन करे चली कहले बियाह में आवे लेबे न करली। दीदी कते फरल छै। हां और ले लेना सुन न अपना सब बाछ बाछ के उखाड़ न जेलबी। हम एकटा उखाड़ देलियै उखाड़ तब हम एकटा पियो देखै छी। कत हैया यही न जाते कते झमट गए छै। हां आ तोहर बाबू है कर नहीं देखै छी केना छौ हमर बाबू? हां गो बाप छोड़ा बनि गेलै गो छोड़ा, जींस नील मारि के गंजी पिन्है छै, एकटा भेस्ट कन्हा पर जेना बेटा राखना छै बाप राखै छै। चिन्हबे न करबी, बाप के बात नहीं कर, दुश्मन छी आइ काल्हि हमरा उ। खाली वएह त फुटेल के भरि गाम घोल करना फुल राम खेलना या फुल चोबी के चक्कर चलै छै त नहीं भेलो। कहै छै बेटी होइ छै ना त माय के सिंगार जाइ छै आ बेटा होइ छै त बाप के सिंगार जाइ छै। बाबू के लबका जींस लाबै छै अपना पिन्हेला, पिन्ह के पहिले चमकि ली। छोड़ि दे ओकर बात, हम जाइ छी एकटा पियोज देखै छी। हे त आइ काल्हि ओहिना होइ छै राम खेलल, बेटा से जवान बापे लगै छै। पर के छी बादाम उखाड़ै छी के? गे हेगे दा हेगे कथी ले बादाम उखाड़ै छी? पढ़ा कर त कथी ले उखाड़बै? बुनना रही जे बादाम उखाड़ै छी। नै बुनना रही एकर मतलब खाय के मन भेल त नै उखाड़बै। बाप के छियो? नै छियो। बाप के छियो बादाम उखाड़ै छी? राख बादाम राख जल्दी। कथी रखबै? खाय के मन छै त नै उखाड़बै। खाय के मन छै त अपना बुन के अपना जो खैया। बाप के छोड़ के एक मुट्ठी ले लेते। कथी ले लेबी एक मुट्ठी लोग खेत में के? कथी लेबी एक मुट्ठी लोग खेत में? क्या लेबी? भाषण कर जे ला बादाम रख दे। अथी बादाम ले लेते तोरा झर के उठै छौ। कथी ले लेबी से? लोग बैल तू लेबी कथी ले से? तोरा हमरा से दुश्मनी कोनो छौ? दुश्मनी नै छै कोनो, तू लोग सामान छुपी कथी ले से? के ककर बैल मने जाइ छै? ना हम छुबै छै ककरो बैल, हमरा अपने बड़ बाड़ी झाड़ी केला छै। एकटा छोड़ा रहे ना कोढ़िया गेलै कोनो ओकरा खेत में रख देलियै जे रे तू एहिना रहिया हमरा बाजार पैसा काम पड़लै एकरा ताक ताक खेत देलियै तब फ्री कए देने छै छै कतऽ? राम खेलने त कहलकै उखाड़ ले। राम खेलना कहलकै उखाड़ ले। त राम खेलना कहलकै उखाड़ ले। हां त उखाड़ ले के अपने मन उखाड़ लियै। बादाम रख दे। छोड़ ना दे बाबू, हमही त कहलियै। से कथी ले छोड़ देतै? कथी ले छोड़ देतै? खाय वाला चीज छलै, मन चलि गेलै दूटा उखाड़ लेलकै। खाय वाला चीज छलै हैं? हमरो खाना मांस भात खाय के मन खियतै हमरा अपना ना। छागर काटना रहतै त कहतौ ने खा लेला। कहियो ने कहलकै तक अपना चुनबे ने करै छै ओकरा बाप का लोग बात बुनना छी तब राम खेलन रे तोर दाहे के बादाम बादाम रख। ना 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 वो बात नहीं बोलै छै। बादाम रख के बात कर। ना ना बादाम रख, बादाम भांगा छै त की? छोड़ न दे तू अहाँ खाली करै छी। कथी करै छी? तोरा कथी लब न रही खाद घर सब पटन रही, पटन रही बादाम के काम पटेल का पटिया के ने बुनल छै बादाम रे। पटिया के ने बुनल छै बासन छोड़ दवा घर में राखल छौ कहियो त अथी पंप राखल छौ दवा ले से लबिए ने देलिए। चलिए पटेल चल बादाम रख दे, बादाम छोड़ न दे जा छी हम। ना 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 बादाम बादाम रख जाइ छी और हां तू की बीच में तू की बीच में पड़ै छै तू करबत करै छै करैत रहै तू त बादाम रख दे जा मन फिर तो सियान कर कते कते बादाम छै देखि त पहिने बादाम रख दे। कान खा के धान हेतौ देखि छीन ललको ना जो ना लुटिया चोरा के कट्ठा कट्ठा उखाड़ लै छौ कोनो बात ना। चोरा के उखाड़ै छै चोर उखाड़ै छै आ देखा के एक मुट्ठी ललको त तोरा ना आंख से बीज छूट गेलो। ओहिना आज आंख से ने बीज छूट गेल जो जो अपना बाप के कहि हमर ना उखाड़ छीन लेलके बादाम की करू तोर बाप वरा हाल लै छै वरा तोरा के सपोर्ट करे ले बात करै छी। ठीके त कहै छै, ठीके कहै छै। आब रहलै वरा खाय वाला दुई मुट्ठी लइए ललके त एना के खेत वाला खेलके हां जो ना तू लुटिया दे। जकरे रहै छै तकरे मजा छै। कथी ले देबै हमसे नहीं जकरा अपने नहीं छै उ ककरा देतै? ओकरा त एक बीत खेत छेबे ने। ये आबै छै ओ दसनो बुढ़वा ककरा रे ककरा लड़ै भेल भाषण करै छै जो जो तू अखनी हम ही तोरी हल्ला कर हम कहां हमरा कोन धिया पुता छै जे जेतै ककरा खेत में जो अपन अच्छा रह हम आबै जो जो अपन अपन आबै दे हमरा बादाम से बरो दे बादाम से बरो कथी खातिर लड़ै खेत सिंह बढ़ल छै एकरा की भेल सिंह बढ़ल तोरा ए रो तोर के उनके हमर सामान हमरे सिंह बढ़ल सामान त कहलिए तब लेलको के अपने बना तू तू जो तू जो तू जो अपन काम बा अब और नहीं कहियो भाग देलियो ना जवान ये भेली ना कुछ नहीं कथी ला लोग में कहा के धा दै छी नहीं तोरा छो एको बीत कम से कम एको बीत छो ए कहै छै जबरदस्ती नहीं का एको बीत छो आर कर खेत छियै तोरा जमीन लोगे में केने छै लोग में केने छै लोग में देखै छियै ना लोग में केने छै लोगे में केने छै आ कहै छी तू तऽ हम लाइब दै छियौ दोसर में से ओ चोरा के लाइब दै छियौ दोसर में से चोरेबै तोरे अपना देखा ना छकर चोर आसन ए करे ए खंकल आ सबसे की मांगै छी गे कथी कथी मांगै हम नहीं दै छियै बाबू भोर से उखाड़ने छियै भोर से उखाड़ने काम भेल उखाड़ के राखै छी के कहल तोरा बादाम उखाड़े उखाड़ के रख ए त कहलियै देखलियै हरियर रे त कनि उखाड़ लेली त ई वजह से तो है त बुझै छी हमरा से जमान हमर बापे य त तू मुँह पर की कथी ले करे नहीं रहे जहिया से हम जवान भेलियै तऽ ओहो भेलै जवान बुढ़ लेल कहे के दुनू बापू एके रंग है हमरा के बादाम नहीं देखने छियै ई बाते ने बुझै छै कहबे ने करै छी कुछो तऽ देखना जे रही थिए रे छोड़ा रे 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 बादाम ला ने रे ए ओने कतऽ जाइ छी रे छोड़ा रे कहै छ ओने कतऽ जाइ छी सुने सुने ने कते देखै छी ने लगा दिया रे कथी छी ओने नहीं जाइ तो तोरा ओकरा से कोन नाता छै कोन नाता छौ तोरा ओकरा से ओकरा से की मांगे ले जेबै हम अनकरे खेत में बादाम बुन देने छै आगे जी बजे के जोर ठीक है ठीक है ठीक है रोग नहीं रहे छै बाप आगू में मुंह पर खिलै चलै छौ तऽ लोग के कथी ले कहै छी बाप आगू में केना रहै छियै बियाह की कुमारे रहै चल ना ना मत ओने जेबै ओना कत जेबै चल जे वरा करबै कत वरा करबै चल घर में कर जा अपना नाम जो बादाम कोना के देली ने फेर बादाम बादाम के नाम नहीं ले राम चलन आबै कनखी मटकी कथी छै कनखी मटकी जाइ छौ तऽ कहलियै जो हां तऽ से कहि जो कनखी मटकी कनखी बाबा खनियो के मारा लगे छै ने डर डर चल ना आ ना चल ना ना जेबै ओने हम ना मारब तऽ ओने माथा चल ओने माथा चल नमस्कार हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।